टोला पर से कते लोक कहै है से आबै तऽ है। मिलिए गेलियै हे ए सुना देखियौ। काका कहियो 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 हैं खबरा तऽ गोर हँसी लगै लगै। छियनि दुनू प्यार में खुश रहू जुग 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 हाँ तऽ गोरो नहि लागे के मन करे एगो चीज नहि गोर केना लगबै श्रेष्ठ छथिन ने एगो चीज कहत हाँ। ई लोक के दिमाग दै छथिन आँय अपन दिमाग हिनकर नर्वस भऽ गेल ने आँय हिनकर माय हमसब नहि देखने छियै लेकिन सब बाजै छै जे कते कठिन से पोसने पालने छन 9 महीना पेट में ए, हम देखने छियै केना होइ केना छै की गंगा केलकै। समान अरे मुद्दा के बात बोलू की आँय? कहै लए चाहै छी अहाँ से कहै लए चाहै छियनि जे माँ होइ छै गंगा समान आ माय के जे मारै छथिन से नीक होतन आँय? अरे माय के जे मारै छी या किछु करै छी तऽ हम नहि मारै पीटै छी ओहिसँ अहाँके की देल गेलै जा तऽ गाँव में देखियौ, मारथिन इएह तऽ दुआरे हम हमरा कहै छलियै कि दाल नहि बोलै छै। टोकबै। से पहिले तऽ गाँव हमरा घरके की संस्कार कहै नहि हिनकर कहै हम छथिन किया ना। मारै छी अहाँ- हम हैं की कनि बड़ बुजुर्ग छ हाँ हाँ तू ही सब हमरा आर के सिखता कि बौआ ठीक से रह एना कर ओना कर आ तू ही इएह जे पीछे घसे के जवाब तू ही माय बाप के हंसके बात मारबह नहि ओकरा खाना देले छै ने तऽ ई नहि नीक हो, फेंक दे तऽ फेंक दे तऽ मैं मैं नहि खेतै दबाई दे तऽ फेंक दे तो अरे तऽ मार बूढ़ भात भऽ जाइ खेतै छै सुनो तऽ जहिना मार भात बूढ़ तऽ के खेतै। मौत ओहने बच्चा के मौत भऽ जाइ है तऽ मारथिन उठा उठा के पटकथिन ओहि बुढ़िया के कारण तऽ वएह है मारे के आ कारण कौन तरह छै लोग कारण। कहते रहे मारे है मारे है तो कहलक कि लाठी पर बुढ़ बुढ़िया के चलल नहि होइ छै तब आयल रहे एते काने आब हम ओकरा देखै छियै खाय पिए ला देल टांग हाथ तोड़ देबै आ कहबै जे बैठल ए, ए, सुनो, टांगा सुनो, तोड़ देबै हिनको तोड़ देतन मुँह से भारी टांगा करो, बुढ़िया के मत टांगा तोड़ हम देतन दुनिया हाँ, के हाँ, मतलब है हाँ? हो सुन हमरा किछु करब, ओकरा से की मतलब बात करे रहता। छ हाँ, केहन की? हो तऽ माय हा हाँ तऽ मैं है तऽ हम नहि बुझबै बूढ़ होला के बाद न बुझब बच्चा भऽ जाए तो बच्चा जकाँ करे लगे कोई भी आइ हमरो माय ओनाहिते करे लगतै उ बात हम तऽ ओहिला मारबै मारै छी जे कारण है ने भाई हैं तू बात नहि एहन बुझबह कोन तऽ कारण छै? कारण है तो ओकरा समझेबह कि एना गाँव घरके दबाइ नहीं एना समझे। खो, ओना खो गाँव घरके मारे से हो संस्कार जेतै हिनकर छथिन काल ई मारै छथिन परसू कहतै एहन लोक जे मारै छै तऽ चारम दिन डंगरा के गाछ ओकरो बेटा मारतै हमहूँ सब मारबै तऽ संस्कार हिनकर छथिन ने गाँव तू मारबै घरके तऽ तोहरो ने गलती करतौ आँय? तू मारबह गलती करतै आँय? करै छै मारबहक मतलब हाँ। बुढ़िया के नहि मारल एक बात बताब तू बच्चा में गलती नहीं करे छला ना मारे छला बच्चा हम केना- याद है हमरा बच्चा वाला बात तऽ सएह बुझाउ याद करहक उ दिन केना केना पढ़ेलक केना लिखलक अगर उ याद करहक तऽ तोरा माया लगतै कि नहि मारे के अरे बुढ़िया कहल जाइ छै कुटौन पिसौन कऽ कऽ पोस पालने छै ए से तऽ हम अरे देखने वो छियै। सबके माय बाप करे है सबके आगे माय-बाप जाके जब हम करे। दिक्कत हो तो माय बाप के मारते नहीं तो की तऽ केना करतै? मारतै माय बाप के आब मारतै बताउ। आँय? एना तू करबहक काल्हि होके हमरो घर में कोई करते ओकरो घर में करते एके बेर तऽ कहलियै ऐसे समाज संस्कार खराब हिनकर होइ ना छथिन सबके माँ बाबा। घसकले नहीं ने रहे है जे सब मारते पीटते हमा सबके नहीं माय घसकल हैं? रहै छै हिनकर माय माय घसकल घसक छै। गेला, घसकल ने, तें ने फेंक दे खाना कुछ तोरा करते नजर में माय घसक गेला तऽ तू तऽ ठीक रह तऽ ई नहि ने घसक पीत गेलखिन लहरा ना? दे तब न मारे नहीं नहीं मारे छी तऽ पित लहरा दे तो घर से घर से तू चल जा लहरा दै छै। अपन उ खेत ते पीते जे अरे करतै भरि भरि दिन छै हम बाधे में हाँ। हैं अखन आबि फेर के निकलबै सीधे फेर चूल साँझ में एबै फेर देखबै खाना फेकल फेर देखबै दवाइ फेकल हाँ। तऽ आबै छी हम परिवार कहै है तऽ वएह में फेकल तू- है परिवार कहै छै परिवार उठा कऽ खियौ तऽ से नहि हेतै फेकल रहे खाना फेंक दे ओते मेहनत से लोग फेंक दै कमाए छै, खाना फेंक दे दाना के नहीं खाना मारे के पीते फेंक दै छै मतलब ओ खाना घसक के गेलै कि बूढ़ फेंक सूढ़ देतै छै नहि अपने। बुझै छै तऽ इहो ने बुझै छथिन आँय? झूठो के पंचायत एकरा समझाबै छी बेकार चल करै छै। झूठे के एकरा लोकके टाइम बर्बाद देखबै करतै, एकर काम फल खराब। लए के मार